लहरियासराय के बलभद्रपुर स्थित पचारी छावनी में सामूहिक उपनयन समारोह का आयोजन किया जा रहा है। पचारी के महंत मौनी बाबा के द्वारा इस यज्ञ का आयोजन किया जा रहा है, जिसमें अभी तक 15 बरुआ का रजिस्ट्रेशन हो चुका है। 17 तारीख को बसकट्टी होगी और इसके बाद ये उपनयन का सिलसिला जो नियम और विधि के अनुसार है वो पूरी तरीके से किया जाएगा। इस बारे में विस्तृत जानकारी मौनी बाबा ने दी। एखन तक 15 गो छै। में कहते थे आज पचारी छावनी पर करने जाएंगे, क्या कहेंगे? जय सियाराम, जय हनुमान किशोरी मैया की जय। हम सब मिथिला में छी और मिथिला कर्मकांड के बहुत मानल जाइ छै देश विदेश पूरा में। और एतऽ रामजी आबि कऽ विवाह केलथि, मिथिलाके ई परम्परा छै। विषय ई छै जे हम एखन एगो छोट यज्ञके प्रारूपमे यज्ञोपवित्र संस्कार यज्ञके प्रारूप दऽ के आओर ओहि यज्ञोपवित्रके संस्कार देब। एहिमे एखन तक 15 गो विद्यार्थी हमरा बटुकिया आश्रमके आ बाहरो किछु लोकसभ छथि। आओर हम सब आदमीसँ अपील करब, आग्रह करब जे आओर जिनका किनको एहिमे बच्चाके उपनयन नहि होइत हुए या केओ असमर्थ होय या किनको कोनो दिक्कत हुए, एतऽ हम निःशुल्क अपन उपनयन करा सकै, अहाँ आबिकऽ करा सकै छी, जकर हम कार्ड दऽ रहलहुँ हन। आओर ई छियै अहाँके जे छै से 19 जूनके छियै आओर 17के बसकट्टी छियै आ 18के कुमरम हमरा सबमे कयल जाइ छै, कुमरम होइ छै। आओर 19के यज्ञोपवीत संस्कार हेतै। ओहिमे जे छै से पूरा बिहारके संत महंत पूरा लोक आशीर्वाद दै लए तऽ अथिन बटुक सबके, जे हमरा हिन्दू सनातन धर्ममे एगो यज्ञोपवीतके बहुत मायने राखै छै, ओहिमे आशीर्वाद दैके लेल अथिन संत महंतके, संत महंत जी सब। आओर ई यज्ञोपवीतके संस्कारके मतलब होइ छै जे हमरा सबके द्विज कहल जाइ छै। हमसब ओहि दिनसँ जे ब्राह्मणमे हमरा सबके जे जन्म भेल तऽ ओहि दिनसँ हमसब द्विज भऽ जाइ छी जनउ धारण कऽ के। एहिमे ई Belbhadrapur V I P road दरभंगामे अपना जतऽ दुल्हा दुल्हिन मन्दिर बनैए ओहि जगहपर कऽ रहलहुँ। हम एहिसँ पहिले बघौलोमे कए बेर केलहुँ, पचारियोमे होइ छल, एहिबेर एतऽ केलहुँ हँ जिलामे मुख्यालयमे, एहि दुआरे जे एतऽ सब आदमीके यातायातके सुविधा छै आ एक बेर एतौ हेबाक चाही। इहो स्थान हमर पूर्वजके पचारी मठके बहुत 200 वर्ष पुराना यऽ। आब दुल्हा दुल्हिन मन्दिर एतऽ बनैए तऽ एहिसँ की हेतै, लोकके एगो जे छै से भावना सेहो जुड़तै। तऽ हम ई चाहै छी जे ई सामूहिक उपनयन जे भऽ रहलै हन ओहिमे जे छै से अहूँ सब सब आदमीके हम अपना तरफसँ हकार हकार दै छी। जतऽ जे केओ जे समय कम छै आओर हम कतेक आदमीके फोन कऽ सकब, अहाँ सब निश्चित रूपसँ एहिमे उपस्थित होइ आओर संत महात्माके दर्शन करी आ एगो सामूहिक उपनयन केना होइ छै जे पहिलेसँ पूर्वज हमरा सबके करै छलखिन सामूहिक उपनयन, ओकर हम एगो रूपरेखा अहाँ सबके देखबऽ चाहै छी जे एनाही कयल जाइ छलै पहिले आ हमसब एखनो जे करी 10 गो 20 गो 25 गो 50 गो बरुआ मिलके तऽ ओ बड़ा सुन्दर होइ छै आ बहुत नीक लागै छै। बुझाइ छै जे नहि हमरा सबके ई देश या हिन्दू ब्राह्मण की छियै, ओ बहुत शोभा सुन्दर होइ छै। अहाँ सब आदमीके हम हकार दै छी आओर एहिमे नहियो किछु हुए तऽ बरुआके लऽ कऽ आबि सकै छी, हम अपना तरफसँ सब सेवा करबै आओर ओ यज्ञोपवीत हम करा देबै। कतेक अहाँके लक्ष्य अछि? जतेक भऽ सकथिन, हमर लक्ष्यके कोनो नहि छै सीमा जे कते आबै, जे एते हमसब हमरा जगह भगवान देने छथि आ भगवानके जगह छै ओहिमे जतेक एते बरुआ हमसब कऽ देबै। जो श्रद्धालु आएंगे उनको क्या कहना चाहेंगे आप? श्रद्धालु जैसे जो लोग आएंगे यहाँ, हाँ, उनको यहाँ जो है सो श्रद्धालु को इसलिए बुला रहे हैं जो आके यहाँ देखभाल करें। जो एक परंपरा जो पहले हम कह चुका हूँ, परंपरा ऐसे ही मेरे ब्राह्मण समाज में यज्ञों होता था, जो संत महंत ऋषि महात्मा सब सारे रहकर और सामूहिक उपनयन किया जाता था, तो उसमें वहाँ आके श्रद्धा बढ़ेगा। और मैं प्रसाद के लिए जहाँ भी रहता हूँ, प्रयाग भी गए कुंभ में तो वहाँ भी सेवा रखे थे, यहाँ भी है तो यहाँ भी सेवा रखेंगे। प्रसाद को यहाँ व्यवस्था रहेगा, पाने का भोज भंडारा संत महंत सारे रहेंगे। कौन कौन लोग आ रहे हैं इस कार्यक्रम में? अभी तक 3-4 आदमी से बातचीत किए हैं, जैसे माननीय मंत्री जी हैं मदन सहनी जी, पॉलिटिकल हुआ मंत्री जी, सांसद जी, विधायक जी अजय चौधरी जी हैं, श्री माननीय गोपाल जी ठाकुर जी हैं और सब लोग आएंगे, रामचंद्र भी जी हैं, स्वास्थ्य मंत्री जी और संत महंत पातेपुर के हो गए, उसके बाद जो है सो सुजा के महंत हो गए, उसके बाद पचगामा के हो गए, बहुत जगह के सारे संत महंत सब आ रहे हैं। क्या कुछ तैयारी है इसको लेकर? तैयारी तो चल रहा है, सारे पूरे जो विधि व्यवस्था जो एक यज्ञोपवीत का संस्कार में किया जाता है उसका मैं तैयारी कर रहा हूँ। इसके लिए समय क्या कुछ रखा गया है, कितने बजे से कितने बजे तक का होगा?